ठीक ओही समयमे से ओ बच्ची सेहो सियान भऽ रहल छै। रामचरित मानस जे देखब तऽ रामके चाइल्ड साइकोलॉजी भेटैए ओहिमे, आ जानकीके व्यवस्था ओहिमे नहि छनि। जानकी अबै छथि सीधे फुलबारी प्रसङ्गमे। खैर जैसे, लेकिन हम कहै छी जे ओ रामो सियान भऽ रहल छथि, हमर जानकी जी सेहो सियान भऽ रहल छथि। आब दुनूके जे घटकैती होइ छै, बात फाइनल होइ छै, बियाह दान होइ छै, तऽ बरियाती दुआरि पर अबै छै। बरियाती दुआरि पर एलै तऽ बरियाती बहुत रास लोक रहै छै, तऽ हम एक एकटाके गीत उम्हरसँ नहि लै छी। आब ओहिठाम टेस्ट छै। हमरा लगैए अपन सभक जे वैवाहिक परम्परा अइ तकरा यदि एक एकटा विधके बुझा देल जाय तऽ 98% डाइवोर्स रुकि जायत। हम ओकरा पढ़ि कऽ कहि रहल छी। विध नहि बुझै छियै, परीक्षण छै, परीक्षण परीक्षण छै। परीक्षण केना होइत रहै? एक वस्त्रा नारी कऽ देल जाइत रहै। आब दिल्लीमे छै, कने फ्रीओ भऽ कऽ बाजऽमे हर्जा नहि अइ। अहाँ जे देखऽ एलहुँ हेँ से देखू, हमर बेटी नपुंसक नहि अइ। आब एहिसँ बेसी क्लियर नहि कहल जा सकैए। परीक्षणके व्यवस्था छलै। परीक्षण केहन होइ छै अपना सबके से सुनल जाय पंडित गिरीश चंद्र मिश्र जी से। और स्नेहलता जी के लिखल परीक्षण। चालू है नबेली आली सुमुखी सुनैनी, चालू है नबेली आली सुमुखी सुनैनी, चलू हे सजानी दुआरे पर लागल बरियात, चलू हे सजानी दुआरे पर लागल बरियात। साजलिया केसर दही द्रव्य दूध धनमा, चलू हे सजानी औरो साजू पनमा के पात, चलू हे सजानी दुआरे पर लागल बरियाती। असल में ई गबै छै तते सुंदर जे हमरा आगू की कहऽके ये से हेरा जाइए, कन्फ्यूज कऽ जाइ छै। हमरा कहक छलए परिछनि जे होइ छै ने से लड़काके होइ छै, तऽ से हम अपन से अथी कने भूल सुधार करै छी जे लड़का जे एकेटा वस्त्र अंगा तंगा खोलि देल जाइ छै, सिर्फ धोती। अहाँ देख लिअ जे परीक्षण करऽके अइ से एतऽ वैज्ञानिक व्यवस्था छै से देखल जाय। आब जहन परीक्षण भऽ गेलै, हम अपना बेटीके की परीक्षण करब? भरि 16-17 बरख तक हमरा सङ्गे अइ। असलमे लड़काके परीक्षण होइ छै, ओ नाक एना कऽ कऽ ईसब कऽ कऽ इत्यादि जे जे विध सब छै। तऽ परीक्षण भऽ कऽ जहन हम आनि लै छी अङ्गनामे हुनका विवाह करबऽ लए, तऽ ओहिठाम से ओठङ्गर एकटा व्यवस्था छै। उखड़ि समाठ ओहिमे ओहि धान राखल जेतै, सहस्र सिरखा पुरखा सहस्राक्षा पढ़ि कऽ ओ कुटल जेतै। ओहि चाउरके खगता होइ छै, दूभिके खगता होइ छै। तऽ ओहि चाउरसँ जतऽ खगता होइ छै ओ हमरा ओहि कर्मकाण्डमे नहि एखन जायके अछि अपने, लेकिन सुनी गिरीश चंद्र मिश्र जीसँ। हमरा आ गिरीश चंद्र जीके एखन ट्यूनिंग नहि भेलै। हमरा कहलनि, हम नहि कऽ सकलियनि हेँ। कहलनि हेँ जे यौ कमल मोहन चुन्नूवला जे टीम छै से ढोलक नहि देत? कहलियनि जे कहै छियै, कहै छियै, लेकिन नहि हमरा भऽ सकलैए। तऽ से ट्यूनिंग, हँ, तऽ से लिअ सुनल जाय। पंडित गिरीश चंद्र मिश्र जी से परिछन के बाद ओठंगर गीत। चित चोरबा आज बन्हलनी है, चित चोरबा आज बन्हलनी है, सब मान गुमान गमालनी है, सब मान गुमान भुललनी है, चित चोरबा आज बन्हलनी है, चित चोरबा आज। एही चित चोरबा के माथे मनी मौरिया रे, एही चित चोरबा के माथे मनी मौरिया रे, छोरबा छवि छहर लनी है, आहे छोरबा छवि छहर लनी है, चित चोरबा आज बन्हलनी है, चित चोरबा आज। सोना के उखरिया मनी के मुसरबा, समय कमे ते कमे कमे, सोना के उखरिया मनी के मुसरबा रे, आठ चोट चाउर बनलनी है, चित चोरबा आज बनलनी है, चित चोरबा आज। स्नेहलता जी के ई जे गप कहै छथि तऽ अपना सबके जे पंजी व्यवस्था भेलै, गोत्र के संगे मूल के परंपरा एलै, तऽ से इतिहास कहैया कि हरिसिंह देव सब जाति के ई व्यवस्था केलखिन, सिर्फ पंडिये जी के नहि, सब जाति में ई व्यवस्था भेलै पंजी के। तऽ आ ई जे ओठंगर आ ई सब परंपरा अइ से तहिना अन्यो समुदाय में अहिना अइ, आ ओकर जे गीत परंपरा इत्यादि अइ से मोटा मोटी अहिना छै। तऽ आब हम से ओठंगर जहन भइए गेलै तऽ सोझे हम अबै छी सिन्दूरदान पर। सिन्दूरदान के गीत पंडित गिरीश चंद्र मिश्र जी से। प्रिय पाहुन सिंदूर दान करू, प्रिय पाहुन सिंदूर दान करू, लगन मुहूर्त सुमंगल एखन अछि, लगन मुहूर्त सुमंगल एखन अछि, एखन ने विलम्ब महान करू, पाहुन एखन ने विलम्ब महान करू, प्रिय पाहुन सिंदूर दान करू, प्रिय पाहुन सिंदूर दान करू। हमरा होइ छलै जे कन्यादान वाला गीत सेहो अहाँके सुनाबी, जंघिया चढ़ल बाबा, लेकिन ओहिमे होइए कि जे सांस्कृतिक से विषय आ वस्तु अहाँ लगमे राखि रहल छी, कहीं दोसर डारि नहि खुजि जाइए। आब जंघिया चढ़ल बाबा ई बाल विवाहके ई गीत छै। अपना जांघ पर बैसा कऽ जंघिया चढ़ल बाबा बैसला मंडप पर, बाबा करू ने कन्यादान यौ। बच्चा सबके जे विवाह होइत रहै तऽ बाबा एना कन्यादान करैत रहथिन, तऽ हम ओ जानि बुझि कऽ अपनेके नहि सुनेलहुँ। आब आ से